जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन सदर अस्पताल मधुबनी से। एक तरफ जे छै से देश में शीतलहर जे छै से एकदम चरम पर छै और जँ अगर अहाँ रास्ता पर छी या कतौ सुनसान जगह पर छी या घरों में छी, जँ बाहर निकलि कऽ अगर अहाँ अब रहैत छी तऽ जेना लगै छै जे कनिकबे कालमे जे छै से पूरा शरीर बर्फ भऽ जेतै। और दोसर दिस जे छै से देशमे कोरोनाके तेसर लहर आबि गेल छै आ ई कही जे चाहे ओ ओमिक्रॉन वेरिएंट होइ या डेल्टा प्लस होइ, दुनूके जे छै से मारि एखन पूरा देश जे छै से झेल रहल छै। आओर जाहि तेजीसँ, जाहि गतिसँ लगातार जे छै से विभिन्न राज्यमे जे छै से कोरोना अपन पैर पसारि रहल छै, ओ निश्चित रूपसँ जे छै से अबैवला जे किछु समय छै, किछु सप्ताह छै या किछु दिन छै, ताहिमे जे छै से बेस रास अहाँके परेशानी ठाढ़ कऽ सकैत छै। हालाँकि अगर हम मेट्रोजके बात करी, अगर बड़का बड़का शहरके बात करी, तऽ ओहिठाम जे छै से लोक ओहिठुनका बुझनुक छथि। हालाँकि एहन नहि छै जे दिल्ली या मुम्बई या कोलकातासँ जे किछु दिन पूर्व जे छै या 2-4 दिन पहिले तक जे तस्वीर एलैए ओ बहुत सन्तोषप्रद छलैए, मुदा जेना जेना जे छै से ओहिठाम एहतियात बरतल जाइ छै या अगर कनिकबो सख्तीसँ कोनो नियम अगर लागू कयल जाइ छै तऽ लोक जे छै से ओकरा पालन करैत छथि। मुदा जे खास कऽ अगर हम बिहारके बात करी या बिहारमे जे मधुबनी, दरभंगा, सहरसा, सुपौल, मिथिला क्षेत्रके अगर कमसँ कम बात करी, बड़का शहरके पटनाके छोड़िकऽ, तऽ एहिठुनका लोक जे छै से ई कहबामे कोनो अतिशयोक्ति नहि जे बेकहल छथि। अगर हुनका मास्क लगबैके लेल कहबनि तऽ ई कतहु ने कतहु हुनका लगै छनि जे एकटा प्रतिष्ठाके विषय छै। आओर सदर अस्पतालमे घुमि रहल छी आओर एहिठुनका जे लोकसभ छै तऽ तकरो सबके अगर अहाँ देख सकै छियै तऽ मास्क नामक कोनो चीज नहि छै, जेकि लगातार बिहारमे जे छै सेहो कोरोना ब्लास्ट भऽ रहल छै। पटनामे काल्हियो 100सँ बेसी केस छलैए। आओर सबसँ बड़का बात छै, अगर शहरके बात करी तऽ शहरमे जे छै से लगभग लगभग लोक वैक्सीनेटेड छथि, 1 डोज 2 डोज लऽ लेने छथि, लेकिन मधुबनी सन शहरके अगर बात करी तऽ ओहि शहरमे जे छै से पहिलो डोज जे छै से एखन 100% नहि भऽ सकलै। हालाँकि किछु जिला छै जे अपना आपके फुल्ली वैक्सीनेटेड जे छै से करबाक बात कहि रहल छै, लेकिन खास कऽ मधुबनी एकटा एहन जिला छै जाहिमे एखनो बहुत रास लोक छथि जे प्रथम डोज नहि लेने छथि, पहिल खुराक नहि लेने छथि आओर प्रशासनके लेल जे छै से एकटा चुनौती कमसँ कम बनि रहल छै। आओर चूँकि वैक्सीनसँ जे छै से एकटा एहन दावा छै जे जे वायरल लोड छै, जे केसके, एक्टिव केसके जे लोड छै, ओहिमे जे फुल्ली वैक्सीनेटेड छथि ओहो सब जे छै से कोरोनाके चपेटमे आबि रहल छथि। मुदा जे जे एक्सपर्ट सब छथि, जे डॉक्टर सब छथि, हुनकर सबके कथन छनि जे कतहु ने कतहु जे मृत्यु दर छै या फेर मोर्टालिटी छै से ओकरा कमसँ कम दुनू अगर केओ गोटा वैक्सीनेटेड छथि तऽ ओकरा ओहि चीजके कम करैत छै। लेकिन एहि सब चीजके जानलाके बावजूदो जे छै से लोकसभके जे बिहेवियर छनि, हुनकर जे व्यवहार छनि, जे आचरण छनि कोरोनाके लऽ कऽ, ओ ओहिना छै। अगर मधुबनी या मिथिला क्षेत्रके अगर बात करी तऽ कोनो शहरके लोक जे छै से 0.1% जे छै से मास्क नहि धारण कऽ रहल छथिन या फेर एहन तरहक कोनो हुनका सबमे डर नहि छनि। खास कऽ जे पछिला जे वेरिएंट छलै, पूरा हम चैलेंजके सङ्ग कहि रहल छी ई बात जे एक रत्ती कनेक डर लोकके जरूर भेल छलै। आओर ओहि कोविडके ओतेक बड़का जे छै से विभीषिकामे हमरा लगैए जे कोनो भी मीडियाकर्मी अगर पी पी किट पहिर कऽ अगर कोरोना मरीजके सम्पर्कमे अगर जायवला कोनो कवरेज अगर केने हैत तऽ ताहिमे हमर टीम या हमसभ शायद पहिल रहल हैब। लेकिन तकरा बाद जाहि तरहक क्षति भेलै पछिला बेर, ओहि तमाम क्षतिके देखलाके बादो 2-4 महीनामे जे छै से लोक कमसँ कम जे छै से एहि तमाम चीजके बिसरि जाइ छथिन। आओर खास कऽ जे मिनिस्ट्री ऑफ हेल्थ आओर फैमिली वेलफेयर छै तकर जे आधिकारिक साइट छै, ओहि साइट पर की केना अपडेट छै से अहाँके हम बता दै छी जे active case load currently stand at 1,71,830 जे छै से ई अजुका अहाँके भोरके 8 बजेके जे आँकड़ा छै ओ छै। आओर खास कऽ जे अगर वैक्सीनेशनके अगर बात करी तऽ एखन तक 146.70 करोड़ जे छै से एहन वैक्सीनेशनके बात छै। तऽ ताहिमे हम एकटा चीज आओर कनेक आँकड़ाके सङ्ग अहाँ सबके बता दी जे पहिल डोज जे छै ताहिमे हेल्थ जे छै, हेल्थ केयर वर्कर्स जे छथि, हुनका सबमे जे छै से 1,03,88,236 गोटाके जे छै से प्रथम डोज लगलनि हेँ। ताहिके बाद अगर फ्रंटलाइन वर्कर्सके अगर बात करी तऽ ओहिमे जे छै 1,83,86,265 पहिल डोज। ओहिके बाद जे छै से 15सँ 18 सालके जे किशोर तिनका सबके जे छै से 42,06,433 डोज। ओहिके बाद 18सँ 44 सालमे जे छै से 50,31,39,868 आओर ओहिके बाद 45सँ 59 सालके उम्रके जे लोकसब छथि तिनका सबके 19,50,66,000 838 आओर तकरा बाद जे 60 प्लसके छथि, जे 60 सालसँ अधिक छथि, तिनका 12,17,14,067 जे छै से प्रथम डोज लगलनि हेँ। तकरा बाद अगर दोसर डोजके अगर बात करी तऽ फेर ओहिना जे छै से जे हेल्थ केयर वर्कर्स छथि तिनकामे 97,21,229 पहिल डोज। ओहिके बाद जे छै से दोसर डोजके अगर बात करी, जे फ्रंटलाइन वर्कर्स छथि तिनकामे 1,69,16,589। ओहिके बाद जे छै से जे 18 से 44 के उम्रके लोकसभ छथि तिनकामे 33,88,64,854। आओर ओहिके बाद 45सँ ऊपरके अगर बात करी, 45सँ 59के, तऽ हुनका 15,24,39,814। अगर जे छै से 60सँ ऊपरके बात करी, तिनकामे 9,61,74,226 जे छै से ई डोज लगलैए कुल मिलाकऽ जे छै से। आओर पछिला 24 घण्टाके अगर बात करी तऽ 99.27 लाख जे छै से ई डोज लगायल गेलै। तऽ कुल मिलाकऽ ई आँकड़ा अहाँ सबके देलहुँ हेँ। आओर खास कऽ जे छै से बिहारो लगातार एहिके चपेटमे आबि रहल छै आओर ओमिक्रॉन के जे मरीज सब छथि सेहो एहिठाम भेट रहल छथिन। तऽ कुल मिलाकऽ जे छै से जे डेल्टा वेरिएंटमे जे हमरा सब देखने छलियै कोरोनाके जे पसार छलैए, ताहिसँ कमसँ कम जे छै से 60सँ 70% ज्यादा जे छै से एकर तेजीसँ पसार भऽ रहल छै। हालाँकि लोकसभ ई कहि रहल छथिन जे मृत्यु दर एखन कने कम छै, लेकिन जखन डेल्टा, अपने सबके याद हैत, जखन डेल्टा वेरिएंट आयल छलै तऽ तहू टाइममे जे छै से शुरुआती समयमे एहि चीज कहल जाइत छलै जे जे ओकर जे मृत्यु दर छै ओ कम छै। लेकिन ताहिके बाद जे छै से अपना मैथिलीमे एकटा कहावत छै, छगवा पटवा भऽ जेनाइ। जेना जेना मामला बढ़ैत गेलै तऽ तकरा सम्हारैमे जे छै से फेर कोन तरहक मशक्कत करऽ पड़लै। तऽ सबसँ बड़का बात छै जे जखन चीज बढ़ि जाइ छै, जखन मामला बढ़ै छै, तऽ लोक ऑक्सीजनके लेल, लोक दबाइके लेल, ओहि टाइममे रेमडेसिविरके लेल या तमाम तरहक चीजके लेल जे छै से एम्हर ओम्हर भटकैत छलथि हेँ। शासन प्रशासनके गारि पढ़नाइ, शासन प्रशासनके जिम्मेदार ठहरेनाइ, ई जे छै से बहुत सहज बात छै। लेकिन अपना जे एहतियात कनेक अहाँके अगर अहाँ बरैत ली तऽ ताहिके बाद जे छै से स्थितिके अहाँ सामान्य कऽ सकै छी या अपने जे छै से स्वयं बचि सकै छी, अपन परिवारके कमसँ कम बचा सकै छी। तऽ ताहि सब चीजके देखैत जे छै से लोकसभमे जे चेतना छै ओ लगभग लगभग जे कहि सकै छी ओ शून्ये छै। आओर खास कऽ जे छै से मिथिला क्षेत्रके अगर बात करी तऽ ताहिमे जे छै से लोकसभ ओहिना घुमि रहल छथि। मधुबनी बाजारमे अहाँ चलि जाउ, एकाध गोटा जँ अहाँके मास्क पहिरने अगर केओ गोटा भेट जेता तऽ हुनके जे छै से लोक बुझै छै नहि इएह कोरोना छै। तऽ एहि तरहक जे व्यवहार छै ओहि व्यवहारसँ हमरा सबके बचबाक चाही। आओर अबैवला जे समय छै, खास कऽ अबैवला एक सप्ताहमे ई जे आगि छै ओ एकदम पसाहीके रूप लेबे करतै। आओर अबैवला 2 मास कमसँ कम जे छै, जेना दक्षिण अफ्रीकामे एहि ओमिक्रॉनके जे छै से ओमिक्रॉन वेरिएंटके लगभग 50 दिनमे जे छै से ओहिके बाद आब मामला जे छै धीरे धीरे घटनाइ शुरू भेलैए। तऽ कुल मिलाकऽ जे स्थिति छै ओ लगातार गम्भीर बनल जा रहल छै आओर लोकसभके एखनो जे छै से ई बात समझमे नहि आबि रहल छनि। लेकिन अगिला 2 महीना जे अबैवला छै, कमसँ कम पूरा जनवरी, पूरा फरवरी आओर आधा मार्च तक ओ जे छै से बेतहाशा एहिठाम ई मामला सामने औतै आओर ओहिमे जे छै से जान मालके व्यापक रूपसँ जे छै क्षति भऽ सकै छै। ताहि दुआरे ई निश्चित मानि कऽ चलबाक चाही जे हमरा सब जँ कतहु जाइ तऽ जे कोविड प्रोटोकॉल छै ओहि प्रोटोकॉलके जे छै से लगातार हमसब पालन करी। हालाँकि बिहार सरकारके क्राइसिस मैनेजमेंटके बैसार चलि रहल छै आओर ओहि बैसारके बाद जे छै से की की बिहारमे कोन तरहे जे छै से पाबन्दी लगतै, ई तमाम तरहक चीजके जे कोनो अपडेट अबै छै ओहि अपडेटके लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब। लेकिन सम्पूर्ण मिथिला मिररके टीमके तरफसँ जे छै से सम्पूर्ण मिथिलावासी सहित जे केओ गोटा ई वीडियो देख रहल छी हुनकासँ विनम्र आग्रह अइ जे अपने सब कोविड प्रोटोकॉलके जे छै से कमसँ कम पालन करी, हाथ साबुन जे छै से साबुनसँ हाथ धोइ, मास्क लगाबी आओर कतहु जाइ तऽ स्वयंके सुरक्षित राखी, अपन परिवारके सुरक्षित राखी। कारण एहि दुआरे जे जखन चीज विषाक्त होइत छै तऽ चीज प्रशासनके हाथसँ निकलि जाइ छै। कोन कोन तरहे पछिला कोरोनामे कोन कोन तस्वीर कोन कोन चीजसँ हॉस्पिटलसँ निकलि कऽ एलैए से अपने लोकनिके सोझाँ अइ। आओर बहुत दिन नहि भेलैए, मात्र 6-7 महीनाके समय भेलैए। तऽ हमरा सबके जे छै से बहुत जल्दी कोनो चीज बिसरबाक जे प्रवृत्ति अइ ताहिसँ हमरा सब बाहर आबी आओर स्वयंके जे छै से कमसँ कम सुरक्षित राखी। जे सी एस छथि सुनील झा, हुनकोसँ हमरा सब जनबाक कोशिश करबनि जे एहिठुनका जे कोविड सेन्टर सब छै, कोविड केयर सेन्टर, तऽ एहिठुनका की तैयारी छै, मधुबनी कतेक तैयार छै या मिथिलाके आन आन जिला जे छै से ओ सब कतेक तैयार छै। लेकिन सबसँ पहिल बात, सबसँ महत्वपूर्ण बात वएह छै जे अहाँ पहिले स्वयंके सुरक्षित राखू, अपना परिवारके सुरक्षित राखू। हमरा सब सन जे लोक सब छै जे बाहर आबिकऽ काज करै छै, जकरा बाहर आबिकऽ काज करहे पड़तै, ओकर मजबूरी छै जे ओकरा काज करऽ पड़तै। आओर जे जे फ्रंटलाइन वर्कर्स छै तकरा काज केनाइ तकर मजबूरी छै, कारण एहि दुआरे जे ओ काज नहि करतै तऽ फेर केना जे छै से काज चलतै। लेकिन जे केओ गोटा घरमे रहि कऽ सुरक्षित रहि सकै छी से सब ओहि चीजके एहतियातन जे छै ओहि चीजके पालन करी आओर अपना आपके जे छै सुरक्षित राखी। सहयोगी स्नेहा झा आओर राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मधुबनी।